जय मिथिला जय मैथिली। सब गोटाके प्रणाम करै छी। चलू, आइ हम बंगालके फेमस पोरो सागके सब्जी बनेनाइ देखबै छी। अहूँ सब जरूरसँ बनाके बनबैके कोशिश करब, बहुत बढ़िआँ होइ छै। ट्राइ करबै तऽ ओहिके लेल हम अथी बैगन, कदीमा, पोरो साग सब चीज काटिकऽ राखि लेलहुँ हँ मोट बड़ा बड़ा टुकड़ामे। आर गैसपर लोहिया चढ़ाकऽ तेल अथी गरम होइ लए छोड़ि देलियै। ओहिमे अथी मंगरैला, सुखेलका मिरचाइके फोरन दऽ देलियै। ई फोरन अथी भुजा गेलै तऽ ओहिमे सब सब्जी डालि देलियै। कदीमा, आलू, बैगन, पोरोके साग सबटा डालिकऽ एकरा बढ़िआँसँ भुजि लेलहुँ हँ। आओर भुजिकऽ देखै छियै, जहन पानि छोड़ऽ लगलै, एहिमे तऽ पानि बड्ड छोड़ै छै। डाँट समेत हम पोरो साग डालने छलियै। एहिमे कनिके लहसुनके पेस्ट डालि देलियै। हँ, चाही तऽ बिना लहसुनोके डालि अथी लहसुन प्याजके बिना बना सकै छी। हम तऽ प्याज नहि डाललियै, कनि लहसुनके पेस्ट डाललियै। अहाँ सेहो छोड़ि सकै छियै। धनिया पाउडर, हल्दी पाउडर, जीरा पाउडर नहि, सिर्फ धनिया पाउडर, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर आर अथी धनियाके कनिके पाउडर डालि कऽ आ कनि गरम पानि चारू तरफसँ दऽ कऽ ओकरा सिद्ध होइ लए झाँपि कऽ छोड़ि देलियै। आ स्वादके हिसाबसँ नमक। आ देखियौ, सब्जीके 2-3 बेर हम झाँपि झाँपि कऽ भुजलहुँ हँ तऽ सब्जी एकदम सूखा सब्जी बनि कऽ तैयार अछि। अहूँ सब जरूरसँ बनायब। रोटी भात सबके साथमे बहुत नीक लागत। बना कऽ अहूँ सब ट्राइ करब। आ यदि कनिको अहाँ सबके भी नीक लागए तऽ वीडियोके लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। हम कोशिश करै छी अहाँ सबके नीकसँ नीक वीडियो देखाबी।